सब गोटेके प्रणाम। मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। देखियौ, पानि बुन्नीके समय छै, तऽ कहलियै जे आइ जे छै से पास्ते बना लियै। ओ पास्ता तैयार केलियै यऽ। तऽ आइ गाँवसँ जस्ट अबिते छियै। ई जे छै से सोयाबीन एहिमे मिलेलियै यऽ। एहिमे सब मसाला सब दऽ कऽ पहिले पास्ताके उबालि कऽ तेल जीरा ई सब दऽ कऽ तहन जे छै से बनेलियै यऽ। सब्जी सब तऽ नहि देलियै यऽ, चूँकि आइ एबे केलियै यऽ। सब्जी सब नहि तऽ सोयाबीन दऽ कऽ जे छै से एकरा बनेलियै यऽ। अहूँ सब देखियौ, अहाँ सब जरूर कहब जे अहाँ सबके ई रेसिपी केहन नीक लागैए, नीक लागैए कि नहि। हमरा तऽ बहुत बढ़िआँ लागैए। देखियौ, ई छै पास्ता रेसिपी। अहाँ सब देख कऽ एकरा जे छै से लाइक, सब्सक्राइब आओर शेयर जरूर कऽ देबै। Bye bye, bye bye.